हँ, एखन अयबा जेबामे एतेक दिक्कत छै जे केओ पेशेंट बीमार छै तऽ ओकरा लए कऽ मोहपतिया जाय पड़ै छै, दोसर जगह जाय पड़ै छै, लेकिन इम्हर नहि निकलि सकै छै। एतऽ सब नेता लीडर सब मरल छै। हँ, ओ शिला सब मंडल कहियो अपन आयल आबैया, एक बेर आयल छलै बीचमे, अपन ऐश मौज कए कऽ गेल। दरोगाके विवाह छलै हँ। अच्छा। हँ, बरियरबामे ताहिमे आयल छलै, तकर बाद बड्ड दुखी छै एतुका जनता। केओ आह कहैवला केओ नहि। सरकार छै, सरकारो मरल छै। हँ, भोटक टाइममे भोट मांगै लए आयत, लेकिन तकर बाद केओ मरि जाय कोनो बात नहि। कोसी दियारा क्षेत्र की लाइफलाइन कही जाने वाली पथ पर जानकी नगर के निकट 3 से 4 फीट बाढ़ का पानी लगभग 200 मीटर में फैला हुआ है। गुरुवार दोपहर 12 बजे के करीब जानकी नगर घाट पर कुछ बाहरी यात्री नाव के इंतजार में कड़ी धूप में बैठे हुए हैं। वही स्थानीय लोग कमर भर पानी में पैदल पार होते जा रहे हैं। इसी बीच द्वालक गांव निवासी एक व्यक्ति अपने कंधे पर अपना फुल पैंट लिए हुए कमर भर पानी पार कर आते हैं। पुल पर आने के बाद अपने कमर से गीली तौलिया उतार कर फुल पैंट पहनते हुए कहते हैं कि यहाँ का विधायक, सांसद सहित सभी नेता मरे हुए हैं, एक नाव तक नहीं दी गई बहुत है। बहुत परेशान। हमर नाम बासुकी मिश्र भेल। हँ, बहुत परेशानी छै एहिठुमा जकर चर्चा नहि। हँ। कतऽ घर भेलै? दुआलक घर भेलै। हँ, एखन अयबा जेबामे एतेक दिक्कत छै जे केओ पेशेंट बीमार छै तऽ ओकरा लए कऽ मोहपतिया जाय पड़ै छै, दोसर जगह जाय पड़ै छै, लेकिन इम्हर नहि निकलि सकै छै। एतऽ सब नेता लीडर सब मरल छै, केओ देखैवला नहि छै। कते वर्ष से एहन तरह के स्थिति छै? ई लगभग 20 बरससँ छै। अच्छा। हँ, 20 एहि बरस। पुल जे सामने देख रहल छी, एकटा बहुत ऊँच कर पुल। हँ, ओ पुलटा छै मात्र शोके लेल, तकर बाद तऽ एहिना छै स्थिति। कते दिन पहिले ओ पुल बनल? ई पुल बनला 4 साल 5 साल भेलै। लेकिन बाकी बाढ़ि के टाइम में जे छै, वर्षा टाइम में एनाहिए स्थिति। एहिना रहै छै। अहियो ठुमा छलै, इहो बादमे बनल। हँ, अहियो ठुमा एहिना टपै छलै लोक। अच्छा। हँ, तऽ एतुका बड्ड बुरा स्थिति छै। एतुका जनता बुझियौ मरै छै, केओ देखैवला नहि छै। कोनो एहि पर जे छै से नहि, कोनो सुनवाइ नहि, कोनो सुनवाइ नहि। एहिठमा एतेक पैघ जनताके छै। एहिठमा जे छै से एतुका विधायक अखन से ओ जन शिला मंडल। हँ। हँ, ओ सब शिला कहियो मंडल आयल अपन छलै? आबैया, एक बेर आयल छलै बीचमे, अपन ऐश मौज कए कऽ गेल। दरोगाके विवाह छलै हँ। अच्छा। हँ, बरियरबामे ताहिमे आयल छलै, तकर बाद चलि गेल। एहि तरहक स्थिति एहिठमा। सड़क तरक के नहि देखलखिन? नहि, कोनो नहि, ओहि पर कोनो ध्यान नहि छै। कहि देलक सब जे हम कए देब, लेकिन केओ करैवला नहि छै। अच्छा, एतुका जे स्थानीय लोक सब छथिन से कहियो एहि बाबत कतहु आवेदन तावेदन देने छथिन या किछु केलखिन? नहि, से सब तऽ खूब दए रहलै हँ। संजय बाबू कहै छथिन जे हम एना करवा देब, ओना करवा देब, लेकिन कहिते टा छथिन। ई ई कहाँ किछो कए रहलखिन। बड्ड दुखी छै एतुका जनता। केओ आह कहैवला केओ नहि। सरकार छै, सरकारो मरल छै। हँ, भोटक टाइममे भोट मांगै लए आयत, लेकिन तकर बाद केओ मरि जाय कोनो बात नहि छै। हँ, गरीब छै, 5टा टाकाके दिक्कत छै, लेकिन जाबे 10 गो टाका नहि लेतै ताबे टपेतै नहि। पानिमे लोक हेल कऽ डूबि कऽ अपन चलि रहलै हँ। आ जँ एहि टाइम में केओ बीमार पड़ि जाय? बीमार पड़ि जाय तऽ ओ मरि जेतै। हँ, ओकर कोनो इलाज नहि छै। ककरो साँप काटि लेतै, ककरो कोनो मुसीबत आबि जेतै, ओ नहि आबि सकैए। एम्हर अस्पताल अछि? अस्पताल कतऽसँ आयत? किछो नहि यऽ। हँ, गाम पर झोरा छाप डॉक्टर सब यऽ, ओ सब अपन घुमि घामि कऽ लुटैए। निजी नाविक यहाँ मनमाफिक भाड़ा लेकर ईंधन चालित नाव से लोगों को पार कराते हैं। उन्होंने बताया कि प्रति व्यक्ति से 20 रुपये तक भाड़ा लिया जाता है। दोनों तरफ करोड़ों की लागत से पुल तो बना दिया गया है, लेकिन दोनों पुल के बीच सड़क नहीं बनाए जाने से बाढ़ के दिनों में प्रतिवर्ष ऐसी ही परेशानी उन्हें झेलनी पड़ती है। लोक लाज त्याग कर कुछ महिलाएं बाजार जाने के लिए बाढ़ का पानी पार कर आती हैं। पूछने पर कुछ भी बताए बिना जनप्रतिनिधियों को कोसते हुए आगे निकल जाती हैं। इसी बीच द्वालक गांव निवासी मोहम्मद अजहर अपनी दुकान का सामान लेकर बाइक से वहां पहुंचते हैं। नाव नहीं रहने पर 15 किलोमीटर से अधिक दूरी तय कर गांव जाने के लिए लौट जाते हैं। क्या नाम है? एमडी अजहर। अच्छा, ये क्या पीछे मोटरसाइकिल पर क्या लाद रखे हैं? मुर्गा है इसमें। अच्छा, और ये आगे अंडा? अंडा है। अच्छा, दुकान करते हैं? हाँ, किराना दुकान करते हैं। कहाँ है? द्वालक में। अभी तो ये पानी लगा हुआ है पूरा सड़क पे। हाँ, पानी है, आने जाने में बहुत कठिनाई होती है। कैसे आते जाते हैं? बहुत कठिनाई से आते जाते हैं। नाव की व्यवस्था है? नाव की व्यवस्था नहीं, समझिए, टाइम पे नहीं मिलता है नाव। अच्छा, कभी नहीं मिलता है टाइम? कभी नहीं मिलता है। सरकारी नाव है या प्राइवेट नाव है? सरकारी नाव था, टूट गया है, अभी प्राइवेट है। वो अपने मन से आता है, जाता है। अच्छा। हाँ। कितना जब देना पड़ता है पार करने के लिए उनको? एक नौ का 20 रुपया 30 रुपया मांगता है। बाइक भी चला जाता है उसमें? हाँ, बाइक का। द्वालक गांव निवासी भोला मंडल का गाय बीमार है। वे डॉक्टर को बुलाकर लाते हैं, लेकिन नाव उपलब्ध नहीं रहने के कारण डॉक्टर उन्हें कुछ दवा थमाते हुए वहीं से वापस लौट जाते हैं। की नाम भेलै अपने? हमर नाम श्री भोला मंडल। अच्छा, कतऽ घर है? द्वालक। अच्छा, की केना आवाजाही के एखन की केना रहैया? आवाजाहीके तऽ बहुत बहुत समस्या है एते दूरा। अच्छा। एते दूरा एतेक समस्या है जे मतलब नहि पूछू लोग जे कतेक मधेपुर नहि जाइ अछि। आब ई 20 टका देतै स्टीमरके, साइकिल अगर लए लिअ तऽ 10 टका साइकिलके लेत, मोटरसाइकिल देबै तऽ 50 टका मोटरसाइकिलके। अच्छा, के सरकारी नाव नहि यऽ? नहि, प्राइवेट लोग नाव अछि अपन, ओहिसँ जे छै से लोक पाइ कमबैए। अहाँ सबके मुख्य बाजार कतऽ छै? अखन तऽ भेजा मधेपुर कहल जाय। अच्छा, तऽ मने कोनो घरमे जे कोनो सामान सधै रहै छै तऽ मधेपुरे जाइ छियै या भेजा जाइ छियै? मधेपुर या भेजा गेलहुँ, ओहिके बाद जे छै से गाँवमे लेलहुँ तऽ महग देलक। तऽ एखन तऽ पानि तऽ बहुत कम अछि आ धीरे धीरे ई तऽ बढ़तै। इहोसँ बेसी अबै छै, तहन तऽ जे छै से आओर जादा पाइ लै छै, मनमाना लेलक पाइ। पुला पर उतारत। अच्छा। तकर बाद टायरसँ ट्रैक्टरसँ फेर लए जाउ। या सिलेंडर गाड़ी एलै ने एहिठिना से टोटल नाव पर जेतै, ओ तऽ उतारतै, लेबर खर्चा छै, तहन तऽ सिलेंडर बढ़ै छै। अच्छा। आब एखन जे छै से 1160 टका 70 टका कए देतै, 80 टका कए देतै। अच्छा। तऽ पब्लिक परेशान छै एहि सबके लेल। इसी बीच एक व्यक्ति बैंक जाने के लिए कंधे पर साइकिल लिए पार कराते हैं। वे बताते हैं कि कोसी तटबंध के अंदर बसे लोग नारकीय जीवन जीने को विवश हैं। सिर्फ चुनाव के समय यहाँ नेता वोट मांगने के लिए आते हैं, उसके बाद जनता मरे या जिए कोई देखने वाला नहीं रहता है। अलबत्ता जो भी हो, सरकारी स्तर पर की गई बाढ़ पूर्व तैयारी महज खानापूर्ति बनकर रह गई है। निजी नाविकों की चांदी कट रही है और सरकारी नाव नदारद है।